सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को हिट करना मत भूलिएगा ताकि सारे वीडियो रिलेटेड लेटेस्ट अपडेट्स आपको मिल सके। आप सभी को मेरा सादर प्रणाम और मधुश्रावणी की ढेर सारी बधाइयाँ। आशा करती हूँ कि आपको पहले की कथा अच्छी लगी होगी। तो आइए आज छठम दिन की गंगा की कथा मैथिली में सुनते हैं। सगर महाराजा के दो स्त्री छलथिन, वैदर्भी आ शभ्या। शभ्या से उनका असमंजस नामक पुत्र छलथिन, किंतु वैदर्भी के कोनो संतान नहीं छलथिन। ओ संतानक लेल निमित्त महादेव के तपस्या करे लगली। 100 वर्षक तपस्या के बाद एक गोट लोथक के जन्म भेल। ई देखी वैदर्भी तक कानी लगलखिन। अंत में ओ महादेव के स्मरण कैल। महादेव ब्राह्मणक रूप धारण कय ओतय अयला आ ओ लोथ के 60,000 क प्रत्येक के एक एक तौला में तेल दऽ के झाँपि कऽ रखि देलखिन। थोड़े दिनक बाद 60,000 लोथक खण्ड खण्ड 60,000 सुन्दर आ बलवान पुत्र में बदलि गेल। ओ 60,000 सुन्दर आ बलवान पुत्रकेँ देखि वैदर्भीकेँ अत्यन्त हर्ष प्राप्त भेल। सगर महाराज 99 टा अश्वमेघ यज्ञ पूरा कय छलथिन। आब ओ स्वयं यज्ञ करबाक तैयारीमे लागल छलाह। किन्तु इन्द्र नहि चाहैत छलाह जे हुनकर ई यज्ञ पूर्ण हुए। कारण कि जे कोनो अगर 100 गोट अश्वमेघ यज्ञ पूरा कऽ लै छै ओ व्यक्ति शतक्रतु इन्द्र भए जाइत अछि। ई हेतु इन्द्र कोनो न कोनो विघ्न उपस्थित कऽ दैत छलथिन। अश्वमेधक घोड़ा छोड़ल गेल, जकर रखबार राजा सगरक ओहे 60,000 पुत्र भेला। इन्द्र अपन छल आ बलसँ घोड़ा लय भागि गेला। सगरक 60,000 पुत्र इन्द्रकेँ खिहारलखिन। ओ लोकनि घोड़ा तकबाक हेतु पृथ्वीकेँ कोड़ैत आगू बढ़ैत गेला। अन्तमे ओ घोड़ाकेँ कपिल मुनिके आश्रममे बान्हल देखलखिन। कपिल मुनि तऽ तपस्यामे लीन छलाह, किन्तु सगरक पुत्र सब मुनिके चोर बुझैत दौड़ल। ई से मुनिके ध्यान भग्न भए गेल। हुनकर क्रुद्ध दृष्टिसँ 60,000 राजकुमार तत्क्षण जरि कऽ भस्म भए गेला। राजाक यज्ञ अपूर्ण रहि गेल। सगर महाराज शोकाकुल भए मरि गेला। राजकुमार लोकनिक अपमृत्यु छल। हुनका लोकनिक सद्गतिक उपाय पर विचार करबाक हेतु ज्ञानी लोकनिक सभा बैसल। सभा यही निष्कर्ष पर पहुँचल जे यदि गंगा बैकुंठसँ पृथ्वी पर आबथि आ हुनका लोकनिक छाउरकेँ डुबा कऽ पवित्र करती तखनहि राजकुमार लोकनिकेँ सद्गति प्राप्त भए सकैत छनि। एहि लेल हुनकर बैमात्रेय भाय असमंजस तपस्या करैत करैत मरि गेला। हुनकर बेटा दिलीप सेहो लाख वर्ष धरि तपस्या कयलाक उपरांत मरि गेला। दिलीपक बेटा अंशुमन सेहो तपस्या करैत करैत महिला। तखन हुनका बेटा भगीरथ तपस्या करय लगला। हुनकर तपस्या से प्रसन्न भए विष्णु हुनका गंगा के वैकुंठ सँ मृत्यु लोक में अनबाक अनुमति दे देलखिन। गंगा के एकाएक पृथ्वी पर उतरि गेला से पृथ्वी रसातल में धसि जाइत थी। ते हेतु महादेव हिमालय के उच्च चोटी पर चढ़ी हुनका अपन माथ पर उतारी जटा में समेटी लेलखिन। हुनकर जटा से निकली गंगा हिमालय प्रदेश के दहबैत विदा भेली। जखन जन्हु ऋषि आश्रम दहाय लागल तऽ ऋषि अपन आश्रम के दहाइत देखी गंगा के पीबि गेला। ई भगीरथ लेल जटिल समस्या उपस्थित कय देलक। ओ साहसी छला, ते हेतु ओ मुनि के सेवा में लागि गेल हूँ। अंत में मुनि उनका सेवा से प्रसन्न भय एहि शर्त पर गंगा के छोड़ल जे गंगा हुनकर बेटी कहाबथि। तहिया से गंगा के नाम जानवी पड़ल। ओ गंगा द्वार होइत हरिद्वार अयली। भगीरथ हुनका आगू आगू ओम्हर गेला जेम्हर हुनकर पितरक छाउर छलनि। गंगा सबके दहबैत डुबबैत भगीरथ पाछू पाछू चलैत चलैत अंत में महाविशाल खादि में खसि गेला, जकरा सगरक 60,000 पुत्र अश्वमेघा मे घोड़ा तकबाक लेल खुनले छलाह, तै आब ओ सागर कहबैत अछि। एहि तरह से गंगा मृत्युलोक में आबि सगरक 60,000 बेटा के सदगति देल तथा भगीरथ के तपस्या के ओकर परिश्रम के सफल बनाओल। आशा करती हूँ कि आपको यह कथा पसंद आई होगी। इसका अगला भाग श्री गौरी जन्म अगले वीडियो में है। धन्यवाद।